बाप रे, एतबे पानि पटेले हमरा तऽ पूरा राति बीत गेल। दिमाग खराब करके धर देने छै। भूख से तऽ दिमाग नहि काम करे, शरीर तऽ थर थर कर रहल है। बेबी रे बेबी, कोई नहि बजै छै। कनिया, कनिया, घरे कोई नहीं। मर रात के जब गेलै कतऽ? दिमाग खराब के भूखा लायल छै। घर पर ककरो पता नहीं, सबटा के अपने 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 मर्जी रहै छै। कहतऽ कोई बजबो नहि करै छै। कनिया, घर में ककरो नहीं देखै छै। भूख से कनिया, कनिया, लडुआ। के चिल्लाए है थाई? काका, कथी भलै? कथी ले राति के चिल्लाइ छी अहाँ? ए, चिल्लाई हम? बाप रे बाप, एते आँय? हल्ला करै छी, राति के नींद नहि आबै है। ए, तोरा सबके राति भागल छ तऽ राति नींद नहि छ। भलै तऽ कनिया हम बच्चा खेने हबै। नहि छी, हमरा ले भोरे ये घर पर कोई नहीं छै, भात के देते हमरा खाइ ले? ये वो बात होबै, आगे कनिया से तो पुतहु से तो गीत गाबै लए गेल है विवाह में। गीत गाबा? हाँ, तखन ते सामे में देखलो जाइत छलै ओ तऽ। बाबा गीत, ए, वएह सब गीत गबै छै? हाँ, ओ तऽ आवाज आबै है ने, ओहे से गाबै यो अहीं के। गीत गाबा जेतै एक आदमी की पूरा घर एक लऽ कऽ चलि जेतै? हम आँय? कहै छलै जाय लए तऽ हम नहि गेली, हमरा नहि जाय लए देलक। देखे तऽ कनिया, तू कते निमन छ, आँय? एते राति के गीत गाबै लए कहूँ जेतै आदमी? सएह बात छै ने, राति बिराति हेतै गीत गाबै ले। हुनका पुतहु से समझबे नहि करे हवे। आब तऽ हम देखै छी। बाप रे, हम कहै छी के एते राति के हल्ला करे हवे? भूख लागल, देखे ने, पानि पटा गेली आ खाइ ले कोई नहि। ए, अभी पानि पटा गेली? हाँ। खानो नहि देने है? कोई नहीं देने है। ए, अच्छा, ठीक है, छै एते तऽ हम हम गीत देखबै। गाबै लए गेल छी, हम कका जाइ छी सुतै लए। अच्छा, हम हेतै। कहै छलियै एते राति के कोन हल्ला दै? ए, अच्छा है कनिया, जा जा। जा, आइए। हम तऽ कहै छियै गीते हेतै कि डांसे हेतै घर पर, दुए टा हेतै, मर्डर कऽ देबै हम सबके। हैं, सबके अपने मन के मर्जी छै। बेवकूफ गधा सब कही के एते लंबा कहूँ गीत गलतै। अभी जिंदा हूँ, तुझे लेने दो हर अरे! एक बरसात तुझे ले। बरसात में रात के बरसात हेतै चार? नहीं, बरसात नहीं होए बाप। अरे, कतऽ गेल छली तू? हाँ। हैं? तू नहीं बुझवा हम कतऽ गेल छलियै से। बोले, हम नहीं बुझबै मतलब। हम गेल छलियै हाँ, पार्टी खाइ लए। बुझि गेलै? पार्टी। घर बाप। घर छोड़ि कऽ तू पार्टी खाइ ले जाइ छी? हैं, घर पर पार्टी? अखन तऽ हम भात नहि खेने छी आ पार्टी खाइ छी? वाह। पूरा के हम मरिए देबो। हाँ, चिन्है ए, छी कि नहि? पुरवा, तोर लंबा सोच जा रहल है। फेर फेर कहि देलियौ तोरा रे। कथी के? एलिया। आ, घर पर ने कनिया हो ने तोहर भौजाई हो। हाँ। ने लडुआ के देखै छी। हाँ। कतऽ मरल हो सबटा? हैं? हमरा की था, हम भी छियै तोर घर के कदिया। हमरा बुझल है कतऽ है। कतऽ? ओहि अशोक लग गीत गबै हो। ओकरा या? हाँ, जो बोला के जल्दी लगैया। आ हमरा बुते नहीं होता तब? रे, ये ते जो ना। हमरा बुते नहीं होता, बुझला ने? रे। हैं? हैं? जो कहे सुने कि नहीं, जोर तू पता कर। कतऽ कतऽ दिया? अशोक के घरे पर गीत गबै हो, बड़का गीत हैर भऽ गेलो। तऽ गीत हाय। अब डांस करतो नौटंकी ड्रामा वाली सब, जो। हम नौटंकी खोल देबा घर में, रुका। अरे, जो ने कहली, दिमाग खराब कर छी। बेवकूफ आदमी कही के, घर में तऽ लीला लागि गेल छै। आबो आब कोई तब हम देखै छी, बापक बियाह देखबै हम सबके। ले आबो के अबै छै, घर ने घुसऽ देबै। गे दैया, गे दैया गे, केना माइक ने गीत गबै छलैया, एकटा बड़ चिकन गीत छलै। आ कथी छलैया ई अपना ससुरके? हाँ, बड़ चिकन। कोई नहीं घर है, देखै छी, सब चलि जाइ है गीत गाबऽ। घोड़ी से घोड़ी सब धिया पुता चलि जाइ है गीत गाबऽ लए, घरमे अकेल एतऽ बैठतै तऽ माइक ने कते चिकन गीत गबै है। आ कथी कहै है? अपना ससुरा के दारा बजाबा या सुख दुल्हा धूम मचाबे ना। गे माय गे, के गे हे? धूम मचाबो तो हम गे केना तोरा करे की हैं? होला? बड़ निमन गीत होइ छै। घर में लोग छै कि नहि छै? एते गांव घर में अखन चोरी भऽ रहल छै आ तब तोरा सबके देखी ता हे वो झूम सब। खून हम कर देबो हैं। एक जगह गारि पड़बा करे तऽ पूरा झड़ि जेता पूरा उम कैया। हैं, तोरा ई बात कर, तू गेल छली कतऽ? कतऽ गेल छलियै हम? छलियै ओहि भट्ठा पर बैठल छलियै। भट्टा बैठल छली? हाँ, तऽ कतऽ? कनिया सब कतऽ गेल? तऽ कनिया के हम पाछा लागल जइयै, पाछा धरे जइयै। बहुत तोहरा तो तुम्हें बात नहीं बुझै छी कतऽ गेलै। हाँ। हैं, जब हम साधे कहने छलियै हम पानि पटा के अबै तऽ हमरा खाना बना के रख दिअ, घर में कोई छाओ ग खाना बनल है तऽ कैला तऽ मरकी में जाइ है बुढ़वा तू देखते खाना के। ए मतलब हम जाके देखिए अपने खाए। हाँ तऽ के तो काल्हि तऽ सब निकलि जेतौ घर से। तऽ के के में चोट लागि गेल। बेवकूफ आदमी सब कहीं ये के मरकी वाला तो ओहिना धधाइत रही। हेरे फिर कहीं तो चोहा देखिए, हम दिमाग खराब नहीं कर बुझला कि नहीं? दिमाग खराब भ जाइ। गे कते राति भऽ गेल गे। हाँ, बड़ राति भऽ गेल, लेकिन दीदी कते नीक लगै छलै गीत गाबै में नहि? हाँ, दुनू दियादनी एहने सब दिन जे बियाह रहितै तऽ दुनू दियादनी जैती गीत गाबै। तऽ नहि गाय एकटा जे मोटकी मौगी छलै। हाँ, बीच में जब बैस रहल छल। हाँ गाय ओकरा गीत गावल होइ छलै हैया नहि, आ बुझा तेना देखबै छलै जेना हम कते बड़का गिरथल छी गाँव के। आ 10 धुन में तऽ पसरले छलै, 4 आदमी बैसते से अकेले बैसल छलै। तो भैंसी छलै पूरा भैंसी। भैंसी की बाते छोड़ दू ना। आ तोरा छोड़ देबा। एकरे में तमाशा बुझ। बुढ़वा तो चौसा नाच रहतै। ए, तोरा तमाशा बुझ। तो घर घर में जाए तो करते नहीं। हाँ तऽ कथी करते है? 12 बजे रात में एकरा आँती मिर्गी उठै। ए हमरा पेट नहीं थी ने। हाँ। हमरा पेट नहीं छै। पेट नहीं तऽ खाना होइ है तोरा। हम खाना लेबै। हाँ, तऽ पर खोइ। ए! ए जा बाप। ओ बाप। ए जा बाप। ए चलो, ए चलो, ओइ चलो। याना गे मार। हम बिचर में पुतो से राखी था बुझला कि नहीं? हां भैंसुर होती केना के हम जाऊ? तोरा भैंसुर के तऽ चिंता, ससुर के कोनो चिंता नहीं। हाय 5 बजे लेस गेले गेलिए। गदैया गया मिर्गी कैला चढ़बै है। ए रो साला, चुप ला के नहीं अखनी हम। चुप कर। बाबूजी गीत गाबऽ लग छलै, साझा दियो साझा दियो घर के लक्ष्मी आए। तो भरि गाँव के ठिका तू ही ले ले था गीत। हाय गाय के नहीं बनभा डांसर। हाय बुढ़वा केना छमर छमर करी है? आ तोहू सब तऽ कम नहि छा हैं? एक साँझ जाइ छा तऽ 12 बजे रात के अबै छा, गार्जियन हो कि नहीं हो? वही बड़ चिकन लगैत रही के। आइए एकटा बात कहू तऽ बाबू एम्हर आउ ना। हाँ जा बाबू एम्हर आउ तऽ जा। आइ जे हम सब दोसर में पड़ोसी अड़ोसी में गौवा में नहीं जेबै गीत गाबला तऽ काल्हि तऽ हमरो है छोटका देवर ना, अपने के छोटका बेटा तऽ है, ओकरा में के अइतै? अरे नहीं अइतै। गदैया गदैया तोरा नहीं बुझल है? ये बुढ़वा 7 मौगी के एक मौगी है। गदैया गए ग तोरा नहीं बुझल है? ओकरा जब बियाह होते जब बुढ़वा 7 मौगी के एक मौगी है। ये अपने गीत गाते आरच परच कर। अरे सर हम अपने किया कभी पटना चलबे की धर के। ए पटना खुआ देता चटना मार जूता सा बुढ़वा कहीं के। सुनू ना। हैं? बजने व्याकुल है बाबू, साचो के अहाँ के गीत अभी डहकन गाते एकटा। डहकन ने बोले पेट के तो डहक रहले। गदाही ना कोरा धरकल फरकल खतै पेट में जाय के लागल है। आये बाबू खाना नहीं खाने छी यहाँ सब? खाना खाने छी हम पागल छी, 12 बजे रात में हल्ला करते हैं। कमाई के हम सब तो खाना नहीं पकैली, हम सब तो कथी? मटकोर छलै तऽ पूरी खा के अइली। जो तोन धों क्या भर दूली। अरे वन्ना। देखी ता देखी ता। गीत गाबले फिरतै अपना पूरी खीर ठुस गेले, हम भुगले रहियै। ये ना कर पोल्हा कने कह बेटी पुतोह के। पोल्हा के कह। ओहिना जतिया कह मारि पीट के कह। पोल्हा के कह। पूरी खीर मात्र नहीं, सब्जी अचार छलै। खा गेल तऽ हमरा सुनबै छै। सुनबै। बड़ नीक खीर लागी छलै। ए, जा ना कन्या। बात तमाशा घर में तोरा सब ए, जा। टोला में तू सुता देबी कि नहीं? सुता देबै तऽ हम अपन घर में करै छी कि तोरा घर में गेलियै सुता? पकड़ के लाठी। जा कर। हम। ए, केना सबके रात में, अते रात में सबके देह पीटे छ आ सब सुतल है आराम करते कि रात में तू हल्ला कर। हौ तऽ तोरा घर में हम गेलियै हल्ला करै ले। आँय? हौ, तू एटा बुढ़बा छ हौ। है। आँय? झगड़ा सुन ला कैला ई उखड़ै छै। ई की भेलै, हम छलियै भाठा पकिया हाँ। आ ई दुनू दियादनी चलि गेलै गीत गाबऽ ला ओहि अंगना बियाह हाँ, साझा दियो साझा दियो। आ वही के लागी ई एलै तऽ कनमन कनमन करै एगो बात कह। गीत गाबै। हमर बात तू सुन ले पहिले। हमर बात सुन। आँय? टोला पड़ोसा में बियाह शादी हुई तऽ केकरा ओहिठाम के हौ तऽ केकरा घर में भात नहि होइ छै, लोग भात दऽ के देतै ने टोला ओइ। पड़ोसा। तोरा भात नहीं ऋण के देने छला से? अरे भात नहीं बनेने है किछु ने। ए एक रति तू अपना काट के खा लेबा त नहीं हेता? हैं? हाँ। इधर आब। आ ई जे है, टोल में हल्ला कर के रखले छले। तऽ टोल में की हम पोखर में तो हल्ला करे रे। भाग। हाँ। लाठी पकड़। ए पकड़ पकड़। ए हे रे ए तोरा हे देख लेबो रे अनु भकबा रे। देखै छी लाठी। अरे अशोकबा तोरो देख लेबो। तू हमरा घर में के लीला करबे। निकल बाहर निकल। ए बाहर निकल तू बुढ़वा। तोरा हम सब के देख लेबो। रात में केकरो चैन से सुतऽ नहि दे। काका हे टोल में घुसे के हल्ला कऽ के देले। छोड़ हैं? बा। अब एकटा चीज और कहै छी। हाँ। आ सब घर परिवार के लोग है आ बुढ़वा के नहीं मतलब अहाँ सब गीते गाबै ला जाइ ला छलै तऽ बुढ़वा के खाना दऽ के जाइके चाही ने। गे दैया अरे हे हम बुझै अच्छा छियौ। मार वाला कही ए, के चुप बात बतिया दैया। चुप तू। हे हाँ। 8 बजे खिया दै है तऽ आधा राति में उठै है जे फेर हमरा भूख लागि गेल। 10 बजे खाइए तऽ कहै पचबे ने कैले आधा राति के खुएले। एकरा तऽ कोनो कहै छियै तऽ बात नहि बुझै। जसे नहीं है कुछो जसे करै छी। हाँ हमरा दोष रहै छै। हमरा घर में मूसो मरै छै ने तऽ भरि गाम के लोग बुझै छै आ दोसरा घर में बाघो आबै छै तऽ हमरा कानो कान खराब नहि होइ छै। बुझला कि नहि? लान भक्कर ए ए बुढ़वा तू सब जबरदस्ती कर रहल छै तोरा सब हम देख लेबो। बुझला कि नहि? सौंसे लाठी उड़ारि देबो। सुना ए, सुना ना सुना। सौंसे लाठी उड़ारि देबो। हे अखनी चलि जा। ओकरा भूखे ब्लड प्रेशर हाई भऽ गेल। हम समझा कऽ ओकरा जेना हेतै खिया पिया कऽ सुता दै छी। गलती तऽ एकरो सबमे है। गलती एकरो सबमे एके दिस से ताली तऽ नहि बजै है, बजै है दुनू दिस से। देख अते राति भऽ गेलै। हाँ तू सब जे है जेना हल्ला करबही तऽ मानि ले टोल के लोग के जे है जे डिस्टर्ब होतै तब तोरो दिक्कत हो आ पिलो के दिक्कत है। ताहि दुआरे तू सब बुआ समझ जो। होतै देखी, होतै। चल। अतेक राति भऽ गेल छै हमरा सब हाँ। दिन हराम भऽ गेल छै आ काल्हि भोरे सवेरे उठबै तऽ कामो में जाइके छै ने। हाँ। चल बौआ जाओ चल। जाओ जाओ चल जाओ। बाय आय गे ओ जे बैना आयल छलौ आ खीर पूरी से घर में छिते हा। हाँ दूटा पूरी है दूटा पूरी खा लेली हम। आ तोरा तऽ पेट में अखन और ढुकले रहै हौ। खीर हम भैया खा खौ लेली की हम। कही के खीर ही खा के पूरी हम खैली। गमाय गए बाऊ हौ। हँ बाऊ। केना करी बाबू अभी तक तऽ बुरा नहीं भेटला। कथी नहि भेटलो रे? कथी नहि भेटलो आ? भौजी आवड़ी। रे भौजी हम सब आज मारा छाड़ल है। यो यो दिन पर दिन दर पीबा बनते जाय है। जे कहै छौ बुढ़बा के दही ना मरि जाता। सुन ना अहाँ नहीं खेबै? हम नहि खैबै। दुइएटा पूरी है नहीं ये खाओ बुढ़बे के दऽ दे। हाँ जो दऽ दही हमरा अपने पेट क्या में कतऽ गैस। गेल क्या? या छियै दोकाना चलि गेल गे। ये दुनू हो दुनिया के सबसँ बड़का भारी चतुर चालाक ये केना भऽ गेलै कि जाने गेलियै।